संघर्षों के आदि है, हम सब मिथिलावादी हैं, हम सब लगातार कहै छियै ई सब। खड़ा रहा जो अपने पथ पर लाख मुसीबत आने में, मिली सफलता उसको जग में जीने में मर आ जाए। जे नेता सबके चूड़ी भेजल ये मौगी मौगा कहै छै आगे मानहानि मर्दावा के मानहानि भैंसुर केस ठोक देतै तऽ? मर्दावा के भैंसुर कोर्ट देख लेने छै, कोर्ट देखल मर्दावा है तऽ कोर्ट में आबो, कोर्ट में आबो, करो मानहानि के केस। कते पर करते मानहानि के केस? मर्दावा के भैंसुर, मौगा नहीं, मर्दावा के भैंसुर है। मानहानि केस भऽ जायत? कोनो बात नहीं, एगो है 12 गो है, कह देबै 13 गो। फेर तेरहमो। दम है कितना दमन में तेरे देख लिया है देखेंगे, कितनी बड़ी जेल है तेरी देख लिया है देखेंगे। आ लाठी से नहीं डराबो, लाठी गोली के हम सब नहीं डराए वाला छी। एमएसयू नहि डरै? ना, बिल्कुल नहीं, कहियो नहीं डरेले या नहीं डरबै। एकरा सबसँ जकरा अपना जिला में पदाधिकारी नहीं चिन्है छै, कर्मचारी नहीं चिन्है छै, जकरा अस्पताल में कुत्ता काटे के दवाई नहीं छै, साँप डसै के दवाई, ओकरा से डरेबै? ये मांग है जे पहिल प्राथमिकता मधुबनी मुख्यालय के छलैया। पहिल प्राथमिकता के तौर पर पहिले मधुबनी मुख्यालय में केंद्रीय विद्यालय के निर्माण हो। अगर वो झंझारपुर के लेल प्रस्ताव भेजलखिन हैं तऽ स्वागत योग्य छै, हम ओहो पहल के स्वागत करै छियै, लेकिन ओहो चीज के लेल ओ साक्ष्य देथुन, जगह बतबथुन जे हम झंझारपुर के लेल कोन जगह भेजलियै। तऽ ई सब हमर सबके मांग छै। आ रहलै जगह के, मधुबनी के 5 किलोमीटर के राउंड में जे जगह छै, तऽ हमसब अपन आमरण अनशन के माध्यमे 2018 में मधुबनी प्रशासन के जमीन अलॉटमेंट करवा के देने रहियै राजनगर में जे 7 हमर उपस्थिति अखन समाहरणालय के सामने है, जतऽ अहाँ सब मिथिला तक न्यूज के जरिए देखने हेबै जे एमएसयू के नेता और कार्यकर्ता लोकनि 11 तारीख के धरना, एक दिवसीय धरना के अनाउंसमेंट केने रहथि। मुद्दा छलै केंद्रीय विद्यालय के लऽ कऽ, जे केंद्रीय विद्यालय के स्थापना के लऽ कऽ जे सर्वेक्षण प्रतिवेदन निकललै झंझारपुर अनुमंडल के लेल, जाहिमे आक्रोशित एमएसयू जे सब दिना केंद्रीय विद्यालय के लेल लड़ाई लड़ला, ओ एक दिवसीय धरना देलथि और मांग लऽ कऽ जे मधुबनी अनुमंडल में एहिके अनाउंसमेंट भेल रहै। तमाम नेतागण जे शीर्ष कोनो भी पार्टी के या जदयू के शीर्ष नेता सब छथि, ओ अनाउंसमेंट केने रहथि रांटी में केंद्रीय विद्यालय के स्थापना हेतै, लेकिन बाद में झंझारपुर अनुमंडल के अनाउंसमेंट होइ छै, जकर बाद आक्रोशित एमएसयू के नेता आंदोलन के अनाउंसमेंट केलथि जे आइ ई सब आंदोलन देने छथि। हालांकि प्रशासन के द्वारा अलग अलग बयान देल गेलै जे दूटा आब मधुबनी जिला में केंद्रीय विद्यालय बनतै, एकटा झंझारपुर में और एकटा मधुबनी अनुमंडल में। हालांकि आब हिनका सबके कते असर पड़तै और आइ हिनका सबके की मांग छै तमाम जानब और एकर प्रभाव जे छै से प्रशासन पर और नेता सब पर की पड़तै, सो आबऽ वाला दिन में देखब। की लागि रहल है ई स्थापना के लऽ कऽ केना की बदलाव हेतै, ई धरना के असर पड़तै? मैडम, पिछला 10 वर्ष से लगातार केंद्रीय विद्यालय के मांग के लऽ कऽ, मुख्यालय में केंद्रीय विद्यालय के स्थापना के लऽ कऽ कईक बेर अनशन केलहुँ, प्रदर्शन केलहुँ, धरना देलहुँ, पत्राचार के माध्यम से एतऽ से लऽ कऽ दिल्ली धरि केंद्रीय विद्यालय संगठन तक पत्र लिख कऽ बतेलियै जे हमरा मुख्यालय में लाखों के आबादी है, हमरो केंद्रीय विद्यालय चाही, हमरो ई अधिकार है। लेकिन स्थानीय नेता और प्रशासन के घोल फचक्का के कारण हमर ई अधिकार हमरा से छीन रहल है। लगातार देख सकै छियै जे अहाँ विषम परिस्थिति में हम सब दर्जनों के संख्या में, सैकड़ों के संख्या में अपन मांग के लऽ कऽ आइ कलेक्ट्रेट के सामने बैठल छी। कतऽ लागि रहल है जेना अखन झंझारपुर स्थापना के जे सर्वेक्षण प्रतिवेदन के लेल लेटर एलै, जकर बाद अहाँ सब जगल यऽ, की लागि रहल है जे मधुबनी लोकसभा जे पहिले रांटी में जगह सेलेक्ट भेल छलैया, ओ तमाम लोक संगे जे छै से गलत व्यवहार भऽ रहल छै? मैडम, हम सब सुतबे नहि केलिए कहियो जे जगलिए। जगलिए इन the sense अहाँ देखैत हेबै अखन हो हल्ला करै छी। हम अहाँके कहि देलहुँ हेँ जे हम पिछला लगातार 10 वर्ष से ही हमर आंदोलन चलि रहल है। एही स्पॉट पर अनशन के लिए, 4 दिन के अनशन, धरना के लिए, प्रदर्शन के लिए, जिला बंद के लिए, यातायात तक के, स्कूल कॉलेज सब जगह आह्वान के लिए जे हमरा हमरा केंद्रीय विद्यालय दऽ दिअ। लेकिन स्थानीय नेता और प्रशासन पता नहीं कोन दबाव में छथिन जे सब चीज के झंझारपुर शिफ्ट करऽ के जोगाड़ भऽ रहल छै। भाई, अगर अहाँ सब चीज शिफ्टे कऽ दै छियै तऽ ओकरा अलग जिला बना दियौ, हमरा सबके कोनो गुरेज नहीं है। और ई आरोप जे मीडिया लगा रहल छै और नेता लगा रहल छै जे ई सब झंझारपुर के विरोध करै छथिन, ई सर्वथा गलत है। झंझारपुर हमर अंग है और हम चाहब कि मधुबनी के हर अनुमंडल में केंद्रीय विद्यालय का स्थापना हो। हमारे मांग पत्र में ही दर्ज है ई बात। आ जखन ई अखन जे वर्तमान में मुद्दा उठलै, जकर बाद एमएसयू जे छै मुद्दा के लऽ कऽ उठलखिन हेँ, हालांकि सब दिना उठलखिन हेँ, लेकिन ओकर बाद प्रशासन के द्वारा कहल गेलै जे दूटा बनतै, एकटा झंझारपुर में आ एकटा यथावत जतऽ छै। की लागे, एमएसयू के असर पड़लै या ई प्रशासन के द्वारा जे बयान देल जा रहल छै? निश्चित रूप से असरे छै ने। आइ पिछला 10 साल से जे आदमी चुप छलैया, अपने आप आबि कऽ मीडिया बयान दऽ रहल छै, शिष्टमंडल मिल रहल छै डीएम साहब से, तऽ ई असर छै। खुला असर छै। अहाँके बता दी ने, हमसब वोट के राजनीति तऽ करै नहि छियै, हम एतऽ बच्चाके भविष्यके लेल बैठल छी। देखै छियै पूरा पानिमे भीग कऽ हमर सैकड़ों कार्यकर्ता पदाधिकारी पानिमे भीज कऽ छात्रके हितके बात कऽ रहल छी। कोनो वोटके राजनीति तऽ हमसब कऽ नहि रहल छी। आ रहलै बात नेता आओर अधिकारीके, तऽ अधिकारी कनि दिन लए अबै छथि आ नेता 5 साल लए अबै छथि। ओ जनता देख रहलै है, सबके माकूल जवाब देल जेतै आबै वाला चुनाव। अखन तत्कालीन में एगो केंद्रीय विद्यालय मधुबनी के देल गेल छै, कतऽ चाहे छै और केना मुख्यालय में बने, मुख्यालय में बने मांगे हमर सब मांगे। नेता के बार बार कहै छै जे नेता झंझारपुर के करै छथिन, किनका बारे में कहऽ चाहै छै, कोन कोन नेता के? देखियौ, हम कोनो खास नेता के नाम नहि लेब, देश और दुनिया जानि रहल छै हुनकर की प्रभाव छै, हुनकर की सामर्थ्य छै। अहूँ मीडिया बंधु जनै छियै बढ़िआँ से जे एकटा नेता दिशा के बैठक झंझारपुर में करबै छै, माननीय वित्त मंत्री अबै छथिन तऽ मुख्यालय नहि आबि कऽ झंझारपुर चलि जाइ छथिन, माननीय प्रधानमंत्री अबै छथिन तऽ मुख्यालय नहि आबि कऽ झंझारपुर चलि जाइ छथिन। तऽ मधुबनी मुख्यालय के नेता के लेल शर्मनाक बात छै। देखने हेबै कनि दिन पहिले हम चूड़ी भेजने रहियै, हुनका सब आइ कबूल कऽ लेला, ओ आइ ओ सब चूड़ी पहन लेता। आइ हमर सबके जे मांग में नहि एला, ई जिला के मांग छलै, जिला के शिक्षा व्यवस्था के मांग छलै, ओहिमे नहि एला है। चूड़ी भेजल गेल छलै ने, ओ सब चूड़ी पहनलहुँ। मतलब चूड़ी भेज देलियनि, चूड़ी पहिरै लए कहि देलियनि। बिल्कुल, केना नहि कहबै, मौगा छथि ओ सब, मर्दावा के भैंसुर छथि, एकटा नेता छथि। एमएसयू वाला सब सब सीधे एकदम आरोप लगबै छथिन। केना नहि आरोप लगबै, कोनो बाबू के ठेकेदार छियै हम सब, केकरो बाबू के ठेकेदार छियै। जनता द्वारा चुनल गेल छै ना नेता, ओहि जनप्रतिनिधि के कहै छियै। जनते द्वारा चुनि के जनता पर अत्याचार करै छै, तैं क्लेश छै, नहि तऽ नहि कहितियै। कहाँ कहलियै एते दिन केकरो? हम सब बुझै छियै ने, ओकरा नहि कहबै तऽ केकरा कहबै भाय? अखन एते हाथ जोड़ि कऽ बादमे करतै एना एना, से चलऽ देबै? की मांग सब छै? मांग छै जे केंद्रीय विद्यालय के स्थापना मुख्यालय में होय, आ जो जिला प्रशासन कहै छथिन जे जिला में दूटा बनतै तऽ अविलंब मधुबनी आ झंझारपुर में कतऽ बनतै से स्थल के चयनित करत। चुनाव से पहले कक्षा के संचालन होय और लोकतंत्र के आवाज उठबै ला एकटा धरना स्थल के निर्माण मधुबनी में होय, जेकर हालत अहाँ सब देख रहल छी जे हम सब जमीन पर बैठ कर रहल। आइ कते कष्ट भेलै ई धरना में, कि बारिश सेहो भेलैया? देखियौ, संघर्ष के हम सब आदी छी, कष्ट हम सब नहीं बुझै छियै। बच्चा के भविष्य के सवाल छै, बच्चा के उज्जवल भविष्य और बढ़िया बेहतर पढ़ाई के सवाल छै, तऽ हम सब एहि संकट से कहियो नहीं हटबै। नहीं घबराइ छियै? नहीं, बिल्कुल हमेशा रहबै। बिल्कुल, कहल गेलैया जे संघर्षों के आदि है, हम सब मिथिलावादी हैं, हम सब लगातार कहै छियै ई सब। खड़ा रहा जो अपने पथ पर, लाख मुसीबत आने में मिली सफलता उसको जग में जीने में मर आ जाए। जे नेता सबके चूड़ी भेजल ये, मौगी मौगा कहै छै, आगे मानहानि मर्दावा के मानहानि केस ठोक देतै। मर्दावा के भैंसुर कोर्ट देखले नहीं छै, कोर्ट देखल मर्दावा है तऽ कोर्ट में आबो, कोर्ट में आबो, करो मानहानि के केस। कते पर करते मानहानि के केस? मर्दावा के भैंसुर, मौगा नहीं, मर्दावा के भैंसुर है। मानहानि केस भऽ जायत? कोनो बात नहीं, एगो है 12 गो है, खो देबै 13 गो। फिर तेरहमो। दम है कितना दमन में तेरे देख लिया है, देखेंगे कितनी बड़ी जेल है तेरी देख लिया है, देखेंगे। आ लाठी से नहीं डराबो, लाठी गोली के हम सब नहीं डराए वाला। एमएसयू नहीं डरे ना, बिल्कुल नहीं, कहियो नहीं डरेले या नहीं डरबे। एकरा सबसे जकरा अपना जिला में पदाधिकारी नहीं चिन्है छै, कर्मचारी नहीं चिन्है छै, जकरा अस्पताल में कुत्ता काटे के दवाई नहीं छै, सांप डसे के दवाई, ओकरा से डरेबै? आई धरना सब बुझाइया जे प्रशासन अनाउंस कऽ देता। अहाँके नहि लागि रहल है जे धरना तऽ छोड़ि दियौ, घोषणा जहिया से केलियै तहिया से मिरचाइ लागल छै। से शिष्टमंडल कतऽ छलखिन? शिष्टमंडल विधायक जी बयान दै छथिन, अखबार में छपा दिए हैं। अखबार में छपेला से तऽ कलामी बनै छियै, अखबार में छपबै छियै, ट्रेडिंग कंपनी चलाबै छियै, कॉर्पोरेट घराना नहीं छै, कॉर्पोरेट चीज नहीं छै जे दे दिए हैं मीडिया में आ जाएगा, ट्रेडिंग निकाल दिए हैं, ई व्यवस्था नहीं छै। झंझारपुर के 100 जिला बनाबै छै तऽ केंद्रीय विद्यालय बदलि एको गो नेता बताउ ने कहियो धरनो देने? हम धरना देने छी 3-3 बेर, 3-3 बेर। झंझारपुर के साथी हमर गवाह छै, देखै छथि अहाँ। आ केंद्रीय विद्यालय बनेबै हम ई सब झंझारपुर में, इहो नोट कऽ लिअ। मधुबनी आ झंझारपुर जी, आब दुनू जगह बनेबै, दुनू जगह। एकेटा के लेकिन अखन नहि, दुनू जगह बनेबै, दुनू जगह। कएटा मांग करै छियै? आब तऽ दुनू जगह अपने बाजि देलकै या दुनू जगह दू। अच्छा, डीएम के द्वारा 2 गो झंझारपुर आर। हां, नहि तऽ रील बात छी अहाँ, फोटो बात छी अहाँ। प्रशासन के 2टा अनाउंसमेंट करऽ पड़लै, इहो एमएसयू के असर ही पड़लै। अरे 10% बस घोषणा मात्र से किलबिला गेलै। आ जहिया निर्माण रोकि देबै की हेतै से बुझिते छियै अहाँ। चुनाव आबै वाला छै, नेताजी सब कान खोल के सुन लिअ, चुनाव से पहिले कक्षा संचालन नहि हेतै ताबत अहाँके क्षेत्र में बहिष्कार हैत, एहन बहिष्कार हैत जे अब तक के जनता देखतै। लोग मधुबनी लोकसभा के सांसद अशोक यादव हमेशा कहै छलखिन हेँ जे जमीने अलॉट नहि भेल छै, जमीने मधुबनी नहि छै। लोकसभा सांसद के मधुबनी के मोह पता है, दरभंगा में बैठ के चाहे छथिन मधुबनी चला ली, बाबू बोले फौजदारी होइ छै, कथी पता छै हुनका? कतऽ पता छै रे? जे एन कॉलेज में प्रोफेसर नहि छै से जानकारी छै, आर के कॉलेज में प्रयोगशाला नहि छै से जानकारी छै, विद्या विश्वविद्यालय के भवन निर्माण नहि होइ छै तकर जानकारी छै सांसद के। कथी के सांसद छै? रोगी कल्याण समिति के बैठक में जाइ छथिन नाश्ता करै लए, ओ नाश्ता करै लए साँप काटे के दवाई किया नहि छै, कुत्ता काटे के दवाई किया नहि छै, ऑक्सीजन किया नहि छै, वेंटिलेटर किया नहि छै, आईसीयू किया नहि छै, कते बात कहिए। सबटा कमी छै, बहुत सबटा कमी छै, कुछो नहि छै। अहाँ अनहरायल छी, अहाँ नहि देखै छियै जे की छै। लोग जे अनहरायल छै तऽ केना एकरा इज्जत देबै, केना देखेबै, एमएसयू केना आगा स्टेप लेथिन? शहर में बढ़िया बढ़िया नेत्र चिकित्सक रखने छियै, अपनो पढ़ल लिखल छियै, बढ़िया से सर्जरी कऽ देबै बढ़िया से। फेर जखन एमएसयू के जे नेता लोकनि ठाढ़ होइ छथिन कोनो में जनप्रतिनिधि, फिर जनता किया नहि सपोर्ट करै छथिन? अरे भाई, हुनका जनता किया नहि नेता लोकतंत्र में जनता मालिक छै, जनता देखै छै जे के लड़े वाला छै के नहि लड़े वाला छै। चुनाव में बरगला दै छै पार्टी के कार्यकर्ता, ओकरा बुझते छियै सारा बेर। चुनाव धनतंत्र के चीज छै, लोकतंत्र में धनतंत्र चलै छै। हमरा सब धनतंत्र नहि छियै, हमरा सबके इएह मेहनत छै, पसीना खींच कऽ संघर्ष कऽ कऽ बच्चा के लेल आवाज उठबै छै। जे अखन जनता के लेल धरना पर बैसल छथिन, अगर इएह में सँ विजय टुन्ना, प्रिय रंजन पांडे, तमाम बहुत चेहरा छै जे चुनाव में अगर ठाढ़ हेतै तऽ जनता फेर किया नहि सपोर्ट करै छथिन? ओ जनता पर निर्भर करै छै। हमर तऽ काम है जनता के बीच जेनाइ, जनता के मांग रखनाइ, जनता के समस्या के सुननाइ, हुनकर आवाज उठेनाइ और लगातार जारी छै आ रहबे करतै। चुनाव के लेल हमसब नहि बनल छी, जनता के समस्या के समाधान करऽ लेल। बिल्कुल। जबरन ठाना संग्राम का तब का है विश्राम, पीछे मुड़ के देखा नहीं वीर उसी का नाम। देखियौ, एहि धरनाके बहुत बेसी प्रभाव छै। आ जो रहलै एहि विषयके लऽ कऽ जे प्रशासन आ जनप्रतिनिधि, तऽ दुनू जगह प्रभाव छै आ प्रभाव देखेनाइयो चालू भऽ गेलैए। हमरो सबके प्रभावमे कतहु ने कतहु आबि कऽ मधुबनी जिला पदाधिकारी जे छै से लगातार प्रेस कॉन्फ्रेंस कऽ रहल छथि, मीडियाके माध्यमे कहि रहल छथिन जे हम दूटा अहाँके केंद्रीय विद्यालय बना रहल छी। तऽ हमर सबके इएह मांग अइ जे पहिल प्राथमिकता मधुबनी मुख्यालयके छलैए, पहिल प्राथमिकताके तौर पर पहिले मधुबनी मुख्यालयमे केंद्रीय विद्यालयके निर्माण हो। अगर ओ झंझारपुरके लेल प्रस्ताव भेजलखिन हेँ तऽ स्वागत योग्य छै, हम ओहो पहलके स्वागत करै छियै, लेकिन ओहो चीजके लेल ओ साक्ष्य देथुन, जगह बतबथुन जे हम झंझारपुरके लेल कोन जगह भेजलियै। तऽ ई सब हमर सबके मांग छै। आ रहलै जगहके, मधुबनीके 5 किलोमीटरके राउंडमे जे जगह छै, तऽ हमसब अपन आमरण अनशनके माध्यमे 2018 में मधुबनी प्रशासनके जमीन अलॉटमेंट करवा कऽ देने रहियै राजनगरमे, जे 7 साल तक हिनका सबके कार्यालयके धूल फाँकि रहल छै, कार्यालयसँ आगू नहि बढ़ेलखिन। ई तऽ प्रशासन पर सवालिया निशान छै, एहिठुमाके जनप्रतिनिधि पर सवालिया निशान छै जे ओ जमीन 7 सालमे आइ तक सरकार तक पटना किया नहि पहुँचल। एमएसयू के जतेक अपने कार्यकर्तागण छै, नेता पर बड़ा कटाक्ष कऽ रहल छी, नेता के किया टारगेट कऽ रहल छी? कतेक दोष एहिमे, कतेक दोषी नेता छै? बिल्कुल 100% नेता दोषी छथिन, एहि दुआरे जे जनताके अगर कोनो भी समस्या हेतै तऽ जनता कतऽ जेतै? जे शासन प्रशासन छै ओतऽ जेतै, अपन चुनल जनप्रतिनिधि लग जेतै। हम जनप्रतिनिधि किया चुनै छी? जे हमर जे जीवंत मुद्दा छै ओहिके हल करतै, तऽ ओ स्वाभाविक चीज छै। आब ओ सत्तामे केओ भी रहै, चाहे ओ मधुबनीके सांसद है तऽ ओ अलग पार्टीसँ छथि, विधायक छथि ओ अहाँके अलग पार्टीसँ छथि, तऽ सवाल तऽ पुछबे करबै। अगर उचित कार्रवाई नहि हेतै विषय वस्तु पर तऽ सवाल तऽ जायज छै, सवाल तऽ पुछबे करबै ने। ओ खराब लगै छनि तऽ हुनकर दोष छनि। अगर ओ एहि पर मे बेहतर ढंगसँ काज केने रहितथिन तऽ आइ ई सवाल हुनका सामनेमे ठाढ़ नहि होइतनि। सवालके तऽ ओ खुद स्वतः जन्म देलखिन हेँ। अगर समयसँ काम भऽ गेल रहितै मुद्दा परमे तऽ सवाल नहि होइतै, लेकिन जै कोनो संतोषप्रद काज नहि भऽ सकलै ताहि दुआरे आइ ई सवाल जे छै सामने आबि रहल छै। तऽ सवाल तऽ जायज छै।